जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। आइ बहुत खुशीके दिन छै। एहि दुआरे खुशीके दिन छै जे देख रहल छी हमरा बगलमे एकटा दमकल देखाइत हैत अहाँके। बोर्डिंग मोटरवला बोर्डिंग छै जे बिजलीसँ चलै छै। किसान सब पटा कऽ खेती केनाइ तऽ दूर, अपन बिया तकके नहि बचा पाबै छलथि यऽ। दमकलसँ जे छै से पटा पटा कऽ ओ बियाके एखन तक जिया कऽ रखने छलथि हन। एखन अहाँ सब देख रहल छियै, झमाझम सुन्दर बारिश भऽ रहल छै। भिनसरमे सेहो भेल छलैए, लेकिन भिनसरमे किछु कम भेल छलैए। लेकिन एखनका बारिशके देख कऽ किसान सबके जे छै से हृदय गदगद भऽ गेल हेतै। चूँकि एहि साल एखन तक लगभग अगर देखल जाय तऽ आइ जे बारिश भेलैए, ताहिमे सबसँ अधिक बारिश एखनका जे छै से भेलैए। आओर ई किसानके लेल जे छै, चूँकि पानि नहि होइत रहै, ताहि कारणसँ बहुत दिक्कत भेलैए। हालाँकि बता दी जे आम सब जे गाछमे छलैए, सेहो सब बहुत खराब होइत रहै। आओर देख रहल छियै, बच्चा सब जे छै से पानिमे नहा रहल छै, बारिशके मजा लऽ रहल यऽ। लेकिन ताहि बीचमे अपने सबके बताबी जे एहि साल बारिश जे छै से बहुत कम भेल छलै हन। किसान सबके नजरिमे ई छलैए, चूँकि हवाके तेज झोंका छै तऽ देहपर पूरा पानि पड़ि रहल अइ। एहिबेर किसान सबके मोनमे ई भऽ गेल छलैए जे रौदी तऽ भइए गेल हन, एहिबेर रौदी एहिबेर भऽ गेल हन, जाहिसँ जे मानि लिअ एकर एहि रौदीसँ केना जे छै से हमरा सबके निष्पाद मतलब अथी पाबी। चूँकि दिक्कत बहुत छलैए, ताहि कारणसँ आइ अपने सबके बीच हमरो खुशीसँ मोन गदगद अछि। हमरो जे छै से खुशीसँ मोन गदगद अछि आओर अहाँ सबके बीच उपस्थित छी। बहुत नीक लागि रहल यऽ हमरा सबके, चूँकि आइ एहि साल जे छै से पहिल दिन एतेक सुन्दर, एतेक नीक जकाँ बारिश भेल हन। चूँकि दमकल नमूनामे अपने सबके देखेलहुँ यऽ जे एकटा किसान खेती कऽ कऽ पटा कऽ आबै छै, तखने बारिश भऽ गेलै, तऽ ओहिठमा अपना आपके बचबऽ लए, चूँकि भीजथि नहि, ताहिके कारणसँ अपने एहिठमा आबि गेलथि। हमहूँ सब एहिठमा फँसल छी एहि बारिशमे आओर फँसि जायब, भरि राति फँसि जायब एतै। भगवान खाली बारिश दियौ ने, चूँकि बारिशके बड्ड बेसी जरूरी छै, खास कऽ किसानके लेल, खेती हेबाक छै। ताहि दुआरे एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द, जय जवान, जय किसान।